प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। दर्शकबिन, जनकपुर धामक पोखरि आ जे सार्वजनिक जमीन सबके जे कब्जाके स्थितिके विषयमे हमसब बेर बेर चर्चा कऽ रहल छी। काठमांडूके एकटा ऑनलाइन खबर देलक अछि जे प्रधानमंत्री स्वयं बहुत उत्सुक छथि जे जनकपुर धामक सार्वजनिक सम्पत्ति सबके अवस्था की छै, एहिठामके जे गुठीके जे जमीन सब छै की तकर प्रक्रिया किया नहि आगाँ बढ़ि रहल अछि। ऑनलाइन खबर नामक जे मीडिया अछि ताहिमे आदित्य नेपाल लिखै छथि, मंत्रिपरिषदक बैठकमे प्रधानमंत्री बालेन शाह गंभीरतापूर्वक एकटा जिज्ञासा रखै छथि। ओतऽ आओर खास कऽ भूमि व्यवस्था, सहकारी संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्री प्रतिभा रावल आ संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री खडगराज गणेश पौडेलसँ सोझे प्रश्न पूछैत छथि, जनकपुरमे कहिया डोजर चलत? एक दिस 1000 से बेसी व्यक्ति जनकपुर के गुठी के जमीन में घर बनौने अछि। गुठी मने गुठी तखन मठ मंदिर के जमीन में घर बनौने अछि। कएटा तऽ एरिये या ई कही टोले मोहल्ला एहिठाम उपलब्ध भऽ गेलै या टोले मोहल्ला बसि गेल अछि, मुदा प्रधानोमंत्री छोड़ऽके नाम नहि लऽ रहल छथि, तेहन बात ऑनलाइन खबर लिखलक अछि। आ जनकपुर धाममे 7टा पोखरिके विषयमे या 7टा पोखरिके खाली कराबऽके एकटा सूचना जारी कयल गेल छल, जाहिमे हमसब कहबे केने रही विषहारा पोखरि, गोरधोइ पोखरि आ अरगज्जा सर, दशरथ तालाब आ सहितक पोखरि सब। आ एखन चेन्ह लगाबऽके जे पोखरिके जे अतिक्रमण छै तकर चेन्ह लगाबऽके करीब 20टा पोखरिमे चेन्ह लागि गेल, जे तऽ गुठी कार्यालय जनौलक अछि। एक दिस चेन्ह लागल, लेकिन प्रक्रिया एकदम अस्थिरसँ चलि रहल अछि। आ ऑनलाइन लिखै छै जे प्रधानमंत्री बहुत इंटरेस्टेड छथि, कारण प्रधानमंत्रीके ई जनकपुर धनुषा महोत्तरी गृह जिला छै, हुनकर वास छै, तऽ एहिठाम बढ़िआँ बनै तऽ ओ तऽ केओ चाहतै, ताहिके लेल बहुत ओ इंटरेस्टेड छथि। आ कैबिनेटमे जे मंत्री सब अबै छै तऽ मंत्री सबसँ पूछैत रहै छथि। ओना समस्या भऽ रहल छै जे मंत्रिपरिषदक एक सदस्यक अनुसार ऑनलाइन लिखे है जे प्रधानमंत्री बालेन दुनू गोटेके दबाव दऽ रहल छथि, मुदा कतेको बस्ती सब भेलाके कारणे चरणबद्ध रूपसँ डोजर चलाओल जायत, ओ सदस्य बतौलनि अछि। प्रधानमंत्री अनुसार सब दिस एके बेर लगा कऽ जल्दी खाली कराउ आ ई समस्याके लम्बा नहि तानल जाय, तेहन ओ ऑनलाइन लिखैत अछि। आ बालेन जनकपुरके सन्दर्भमे एहन इंटरेस्ट राखऽके पाछू ऑनलाइन लिखैया जे माघ 5 गते राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी राष्ट्रीय रास्वपा द्वारा आयोजित परिवर्तनक उद्घोष सभामे केने भाषण आ ओ भाषणमे अपने जनकपुर धामक अतिक्रमित जमीन, मठ मंदिर आ पोखरिके संरक्षण करब बतौने रहथि। काठमांडूमे के किछु काज भेल अछि जे ओहिठामके मठ मन्दिरके संरक्षण कयल गेल अछि, पोखरिके संरक्षण कयल गेल अछि, मुदा जनकपुरमे संरक्षण नहि भेल छै। एहि बातके लऽ कऽ प्रधानमंत्रीके सेहो दुखित छथि, तेहन आशयके ओ ऑनलाइन समाचार लिखने छथि। आ मंत्री रावल सेहो बड़ा इंटरेस्टेड छै जे जनकपुरमे काज आगाँ बढ़ै। गुठी जमीन संरक्षण व्यवस्थापनक लेल गठित उच्च स्तरीय कार्यदलक प्रतिवेदन 2062 के कार्यान्वयन समिति सार्वजनिक सूचना जारी करैत, जे हम कहने छलहुँ विषहारा पोखरि, दशरथ तालाब, अरगज्जा सर, रत्नसागर पोखरि, मुरली सर, दीर्घिका सर, गोरधोई पोखरि लगायत जलाशय सबके जे छै से खाली करऽके लेल जे अतिक्रमित जमीन छै से खाली कराबऽके लेल कहि देल गेल अछि। ओकर समयो समाप्त भऽ गेल अछि, मुदा एखन धरि जाहि रूपसँ गति होइके ओना चेन्ह लगाबऽके 20टा पोखरिमे काज भऽ गेल अछि। एक्शनमे नहि उतरऽके पाछू जे एहिसँ पहिनेके जे संयोजक रहथि ध्रुव घिमिरे, आ हुनका जे छै से जगह पर गुठीके नया प्रशासक शैलेश राज कुंवरके नियुक्त कयल गेल अछि। ताहि दुआरे ई कनिक समस्या भऽ रहल अछि। घिमिरेके दोहर दुनू जिम्मेवारी छल, मुदा आब ओ भूमि व्यवस्था सहकारी संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालयक सह सचिवके जिम्मेवारीमे मात्र छथि। आ धनुषाक प्रमुख जिला अधिकारी भू सहायक प्रमुख जिला अधिकारी भूदेव झाक अनुसार समिति देने 7 दिनक म्याद समाप्त भेलाक बाद कोनो थप अपडेट जे केना कऽ तोड़ल जाय से नहि आयल अछि, ओ ऑनलाइन खबरमे कहने छथि। हमरा सबके जे निर्देशन आयत ताहि रूपसँ काज करब। आ गुठी कार्यालय धनुषाक प्रमुख किशोर कुमार झा सेहो म्याद समाप्त भऽ गेलाक बाद थप सूचना अपना सबके नहि आयल अछि से ओ कहने छथि। हुनका अनुसार गुठी संस्थानक प्रधान कार्यालयमे आगामी प्रक्रिया जे कोनो जानकारी आयत तऽ ताहि हिसाबसँ हमसब काज आगाँ बढ़ायब। गुठी संस्थान प्रधान कार्यालयक प्रवक्ता जनक पोखरेल आ प्रक्रिया अनुसार अतिक्रमित क्षेत्र नहि छोड़ला पर संरचनामे डोजर चलाओल जायत, कहियासँ चलाओल जायत से ओ यकीन नहि केने छथि। आ खास कऽ ध्रुव घिमिरे मंत्रालयमे बदली भेलाक कारण कनिक अबेर भेल ओ स्वीकार केलनि। आ 9 सदस्यीय समितिमे जिला प्रशासन कार्यालय धनुषाक सहायक प्रमुख जिला अधिकारी संगे जिला समन्वय समिति धनुषाक जिला समन्वय अधिकारी, भूमि व्यवस्था तथा अभिलेख विभागक निर्देशक, भूमि प्रशासन कार्यालय धनुषाक प्रमुख, भूमि प्रशासन अधिकृत, नापी कार्यालय धनुषाक प्रमुख नापी अधिकृत, गुठी संस्थान शाखा कार्यालय धनुषाक कार्यालय प्रमुख सहितक प्रतिनिधि सदस्य रहल अछि। कहऽके मतलब ई रहल अछि, प्रक्रिया आगाँ बढ़ल अछि। प्रधानमंत्री के सेहो इंटरेस्ट अछि जे ई काज कतेक जल्दी आगाँ बढ़ो, लेकिन प्रक्रिया तऽ स्थिर छै। तब 1000सँ बेसी घर टूटि सकैए तेहन सम्भावना छै, तऽ तेहन समयमे कनिक अबेर लागि सकै छै। एखन यदि ट्रेलरके रूपमे पोखरि सबमे भरल छै, करीब 20टा पोखरिके चेन्ह लगाबऽके काज भऽ गेलै। जखन पोखरि पर जे डोजर चलऽ लगतै ताहिके बाद अपने मोहल्ला सब उठऽ लागत। तेहन जे एहिमे संलग्न जे कमिटीके सदस्य छथि एक गोटे कहलथि जे एहिमे कोनो अबेर नहि हेतै, जखन स्वयं प्रधानमंत्री इंटरेस्टेड छै जे एहिठाम जमीन खाली कराओल जाय, मठ मन्दिरके संरक्षण कयल जाय, तऽ दोसर केओ नहि रोकि सकैया। आ ताहि दुआरे हम पुनः कहै छी, हम बेर बेर कहै छी जे अहाँ सब प्रतीक्षा नहि करू। एहि बेर ओ कांग्रेस कम्युनिस्ट जकाँ सरकार नहि छै, ई आगाँ बढ़ल तऽ ई पाछू नहि होइ छै, ई काठमांडुओमे देखा चुकलै। ताहि दुआरे गुठीके जे जमीनमे, मठ मन्दिरके जमीनमे जिनकर कागज प्रक्रिया नहि मिलल अइ ओ सब हटि जाइ से बढ़िआँ छै। कतेको गोटे कहै छै जे पत्रकार सब एकरा बेसी इश्यू बनेने छै, यथार्थमे समस्या नहि छै। पत्रकारके समाचार मात्र देलासँ ई बहुत बेसी भऽ जेतै, राज्यके चाह पड़लै। पत्रकार सब तऽ एहिसँ पहिनहो लिखै छलैए जे गुठीके जमीनमे, जे जमीनमे घर बनेने छी, मठ मन्दिरके जमीनमे जे घर बनेने छी, पोखरि भरि लेने छी, से सब खाली कऽ दियौ। लेकिन ताहिसँ तऽ नहि होइ छलै, एकटा दबाव बनै छलै, बहस बनै छलैए। लेकिन राज्य एहि बेर चाहै छै जे जनकपुरमे परिवर्तन होइ। आब जनकपुर धामके मेयर साहबसँ बहुत बेसी आशा तऽ नहि कहब, मनोज शाहके तऽ कार्यकाल अहिना चलै छै। ओहि दिन कहलखिन जे हमरा रखबे नहि केलक। अरे बाबा, कहुनाके काज आगाँ बढ़लै से महत्वपूर्ण छै, लेकिन ओहिसँ कोनो बात नहि छै। पत्रकार अहाँके जानकारी करबैया, पत्रकार अहाँके तोड़ि दौ ताहिके लऽ कऽ अहाँके डोजर लऽ कऽ आगाँ नहि बढ़त। जे सत्य छै, जे स्थिति छै, से अहाँ सबके जानकारी करबैया, आ ओहि स्थितिके हिसाबसँ अहाँ सब खाली नहि करब तऽ काल्हिखन डोजर लागत। आ राज्य चाहैया, आ चूँकि ऑनलाइन खबरके यदि बात कयल जाय, प्रधानमंत्री स्वयं इंटरेस्टेड छै, आ हुनके इंटरेस्टके चलते ई कमिटियो गठन भेलैए, काजो आगाँ बढ़लैए, आ ओ कैबिनेटके बैठकमे ई बातके उठबै छथिन। ताहि दुआरे एहि बेर पाछू हटऽवला अवस्था नहि छै, से सबके बुझबाक चाही। जनकपुरमे परिवर्तन हेतै तकर संकेत बुझा रहल अछि। गुट्ठीके काज आगाँ बढ़तै, गुट्ठीके जमीन संरक्षण हेतै, एतऽके मठ मन्दिरके जमीन संरक्षण हेतै, ताहिमे हमसब तऽ विश्वस्त छी, अहूँ सब विश्वस्त रहबै।